बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत परमेश्वरक आशीष अहाँ सभक जिंदगीमे भेटैक, एहिके लेल हम अहाँके सन्मुखमे उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन जाहि विषय वस्तु पर हम विचार करब ओ थिक पवित्र शुक्रवार। एक बेर हम पवित्र पोथीके अध्ययन करै छलहुँ। करैत कालमे हमरा मोनमे आयल, लोक किएक एहि शुक्रवारके, जाहि दिन प्रभु यीशु मसीहके लोक हुनक दुश्मन सूली पर चढ़ा देने रहनि, किएक पवित्र शुक्रवार कहैत अछि। जहन हम यशायाह के पोथीक दिस, तकर 53 अध्याय के दिस ध्यान कयलहुँ तऽ हम देखलहुँ कि ओतऽ लिखल गेल अछि कि कोना को हमर सबटा दुखक अपना ऊपर उठा लेलनि आ बहुत हुनका मार हमरा लेल अहाँके लेल खाय पड़ल। हुनका दिस केओ एहन दृष्टिसँ नहि देखैत छलनि कि हुनका कने छोड़ा दियनि। एहि तरहक भाषामे, अपन देहाती भाषामे हम अहाँसँ कहैत छी, अपन गामक भाषामे कहैत छी। जहन हमरा सब यशायाहक पोथी तकर 52 अध्यायके आखिरीमे देखैत छलहुँ हेँ, ओतऽ बताओल गेल अछि कि हुनका ततेक खराब रीतिसँ मारल गेल रहनि कि ओ चिन्हैयोमे नहि आबैत छलाह कि ओ मनुख छथि कि के छथि। मतलब हुनक रंगके मारैत मारैत लोग बदरंग कऽ देने रहनि, ततेक दुख हुनका भेटलै। तहन हमरा मोनमे आयल कि लोक एहि बातक किएक पवित्र शुक्रवार कहैत छथिन, ई तऽ एकरा तऽ भयंकर शुक्रवार कहबाक चाही। मुदा जहन हम आगाँ बढ़लहुँ तऽ हम की देखलहुँ कि परमेश्वर पिता एहि दिनके नियुक्त कयने रहथि जाहि दिन समस्त स्वर्गके मनुख जातिक लेल खुजल गेल। एहि दिन स्वर्गके खुलल गेल जाहिसँ हुनका कारणे अर्थात प्रभु यीशु मसीह कारणे सम्पूर्ण मनुख जाति उद्धारक देखैक, उद्धारक पाबैक। पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय तकर 2 पदसँ लऽ कऽ 18 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओतौ एहि बातक बखान भेटाइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक देखैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 10 पदमे ओतौ एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। मत्ती रचित सुसमाचार सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी तकर 26 अध्यायके 26 पदसँ लऽ कऽ 29 पदमे। तकरा बाद हमरा लोकनि मरकुस रचल सुसमाचार आ तकर 2 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओकरा बाद यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्यायमे सेहो हमरा लोकनि 48 पदमे एहि बातक देखैत छी। तकरा बाद रोमियो के पत्री तकर 5 अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक हम देखैत छी। आब कने विचार करियौ, किएक हमरा लोकनि एहि शुक्रवारके, जकरा भयंकर शुक्रवार कहबाक चाही, दुखद शुक्रवार कहबाक चाही, तकरा किएक हमरा सब पवित्र शुक्रवार कहै छियै? पहिल कारण तऽ हम बता देलहुँ कि एहि दिन स्वर्गक द्वार हमरा सभक लेल खुजल गेल छल। दोसर कारण छल कि मनुख जाति जतेक पाप कयने छलखिन ओहि सबटा पापक पिता परमेश्वरक एकलौता पुत प्रभु यीशु मसीह अपना ऊपर उठा लेलखिन। कहलखिन कि हमर धियापुता अब अहाँ पापसँ आजाद छी। ताहि दुआरे एकरा पवित्र शुक्रवार कहल जाइत अछि। एहि शुक्रवारके पवित्र शुक्रवार कहल जाइत अछि, हर्षित होबऽवला शुक्रवार कहल जाइत अछि। आब तेसर कारणके हमरा लोकनि देखब। तेसर कारण अछि कि जतेक लोक एहि बातक बुझि जेताह कि परमेश्वर पिताके एकलौता पुत प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिक लेल स्वयंके दुखित कऽ देलनि, स्वयंके बलिदान कऽ देलनि, स्वयंके सूली पर चढ़ा देलनि, स्वयंके दुश्मनक हाथमे दऽ देलनि, जाहिसँ कि हमरा सब गोटे आनन्दसँ पाप रहित जिंदगी बिता सकी। आब अहीं कहियौ तहन एहि शुक्रवारके पवित्र शुक्रवार किएक नहि कहल जेतै? जरूर कहल जेतै, किएक तऽ एहि दिन ई काज परमेश्वर पिताके एकलौता पुत प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिक लेल कयने रहथि। आब तऽ अहूँ कहबै कि यौ बात तऽ सही छै, एहि कारणे हमरा सब एहि शुक्रवारके पवित्र शुक्रवार कहै छी। आब तऽ अहूँके मनमे चलि आयल होत कि जरूर एकरा हमरा लोकनि पवित्र शुक्रवार कहबै। यशायाह के पोथीके अध्ययन जहन अहाँ करबै तकर 53 अध्यायके, तकर 52 अध्यायके, तहन अहाँके लागत कि कतेक नीक रीतिसँ एहि बातक ओ बतौने छथि। प्रभु यीशु मसीहके क्रूस पर चढ़ाबैसँ बहुत बरख पहिने, अर्थात लगभग 700 बरख पहिने एहि बातके भविष्यवाणी भऽ गेल रहैक यशायाहके द्वारा कि हमरा लेल परमेश्वर पिता मनुख बनिकऽ एहि धरती पर औता आ स्वयंके बलिदान कऽ देता आर हुनक बलिदानके कारणे सम्पूर्ण मनुख जातिके आनन्द प्राप्त हेतै, सुख प्राप्त हेतै, उद्धार प्राप्त हेतै। आब अहाँ बुझि सकलहुँ हेँ, एहि द्वारा हमरा लोकनि एहि पवित्र शुक्रवारके शुक्रवार कहै छी। बहुत बहुत धन्यवाद।